थाली नहरा छल जाए तो क्या होता है, अपने से मियाँ बर्तन धोता है। वो धमकी डराता है, हम कुछ कर नहीं पाएंगे, लेकिन हम उसको सब कुछ करके बता देंगे। वो समझती है हम नहीं बना पाएंगे। अरे भए गेलै अदहन, आब हम चलै छियै भात बनबै लए। देखियौ हम भात केना। आँच लगाना कौन सा बड़ी बात है यार, हम भी लगा सकते हैं। रे बाबू, चावल धरि दै छी अहाँके। आँय? चावल धरि दै छी हम। सार भागला ने भागला तू, हाँ? सार तू तारी पी के ना, हाँ? चूल्हा सार फुकत फुकत हमरा आँखि फूटि गेल हन, हाँ? अखन सार तू कहै हम भाग भागि जो सार, नहि तऽ कपार फोड़ि देबौ, कठौ तक कपार फोड़ि देबौ। ए, छोड़, कह, भाग भाग सार, भाग तू एतऽ से, भाग तू। हाँ। एम्हर आ तऽ। की भेलौ? अरे बेन दे ही न रौ, डाली वाली सब डाली के बेन दे ही न। ला। अहूँ जे छी ने, जब सब सुति रहतै तब बेन भेजबै। 9 बजे छै राति, खा पी कऽ सुति रहतै तब लोकके जेबै खरना वाला बेन दै लए। आयो की करबै, एहि गाँव के लोग सब छै बदमाश। एहि गाँव के लोग नहि छै, अहाँ छियै। बाजा बंद करतै तब ने यौ, साँझ साँझे होइ छै खरना, हमरा कानमे आवाज नहि जायके चाही कुछो के। नवाह छी, ओकरा हम अहाँ की कए सकै छियै? नवाहमे बजतै ने, जल्दी दियौ, थोड़ा सुति रहतै खा पी कऽ। ई मझली काकी के दिहन आ ई छोटकी काकी के दे दिहन। ठीक छै। जो आ देख जल्दी आ। तऽ भए गेल अहाँके, हमसब एखनो फुर्सते नहि मिलैए खाना बनबै लए। हमरा बैठा देलियै जे बस खाना बनाउ। की करे, हम सहल छी। हँ, सहल छियै। आ कहियै जहिया हम मंगल करै छियै तहिया हम नहि सहै छियै, हमरा पेटमे भूख नहि लगै छै। आ एक दिन खरना केलियै तऽ अपना कहै छियै हम सहल छियै। जीरो कइमे रखै छियै सेहो तऽ अहाँके भौजी की कहियो कनि डिब्बा सब धोइ कऽ रखबै से नहि। यौ कते धोइए? धोबै तेना यो यो करे जेना हम अहाँके संगे छी दियर के। एक दिन चूल्हा लग नहि आबै छी, अहाँ सबके माथा पर उठा लै छी। माथा पर कहलहुँ हमर कनियाके नहि जाय दिअ तऽ नहि जाय दिअ। अहूँके तऽ मोन रहए जे भने जाइ छी। हमरा कोनो मोन नहि रहए। पाबनि अगुआयल रहए तब विदा कए। हटि जाउ कनि, हम प्याज दै छियै, दूर तक उड़ि कऽ पड़त। अपना मुँह बचाउ ने पहिले। हमर मुँह बचलै से बातियो से नहि। अनेरो छोटकी कहतै हमरा घरवला के मुँह पका देलक। एगो बुच्चो दिया हमर बेटा जे साफ के एगो कुट्टी कुट्टी काटि देबै साला। ओ तारी पी के एलै हन, हमरा कहै छै कल पर बाबू ओ चाउर धो दिअ ने। ओकरा दबऽ दहक ने, सीधा करै छी हम। धिया पुता के एना छोलनी करै। कतऽ गेलै धूबल धिया पुता के माय? देखियौ ने बर्तन हँ हेरा लिअ। आ भैया कतऽ गेल कहियो ने? जे करब से जल्दी। दुनू प्राणी भेल अहाँके? अच्छा, करै छियै। हँ। अहाँ चुल्ही बंद करबै तहन ने। बहिन जो, चूल्हीसँ की मतलब छै? हम खाना बनबै छी, चूल्हीसँ अहाँके की मतलब यऽ? घाट पर नहि जेबै अहाँ? डाली नहि उठेबै? डाली उठबै वाला और छै, ओकरा कहियो जाके। हम तऽ हमे जामे एबै तमे भनसा कए के रखब। नहि, ओ छोटका ओ ओ अहाँके बौआ बुते नहि हैत, ओ गिरा देतै कतौ छिटा। ओकरा तऽ देबो नहि करबो, तारी पी कऽ बता छै। हँ तऽ अहाँ अपने चलू, अहाँ अपने छिटा लिअ, हम दै छियै भैयाके दै छी भार। एहिमे जे ढौसा बेंग सब कूदि कऽ रहत तऽ की तब कहन की खेबै ओतऽ? एकरा झाँपि देबै। झाँपि नहि देबै, जब अपन काज करू। अच्छा, जल्दी करू, जल्दी करू। चाची गेलै घर पर, सब्जी बना लै छी। की कहली? सब्जी बना छी हम बाबू, तू घर पर जा बाबू, चाची गेलै घर पर। बुढ़चोदी भाय, की बजै छी से तऽ हमरा समझे नहि आबै छै। तोरा एखन एगो रही सार कहलियौ जी के तोहर तुतिया तोड़ि देलक। आधा बात तोरा मुँहेमे रहै छौ तो आधा बाहर आबै छौ। आ ई की लड़ै चारै छी जो आ तू तारी पी के एलिहन रे? हँ तू चोदी भाई, एक तऽ तोरा गाँव हम बियाह कए लेलियौ तोरा बायसँ। सार मुसहर लग तोहर नानी गाँव छौ तऽ तू मुसहरे जकाँ नहि ने भए गेली? नहि हँ? बाबू, नहि। बाप के शकल देख, अपन शकल देख, तू हमरा जकाँ किया नहि भेली? कहीं तोरा माय के चक्कर तक्कर नहि दै छल मुसहरबा से रे? नहि, नहि हौ, नहि बाबू, क्या छै? यार तू सबटा लक्षण तोरा मुसरबे वाला छौ। नहि, तारी नहि, तार तू पिए छ? नहि। भागि जो एतऽ से तऽ मारबो छोली नाक काटि देबो। ना बाबू, ना। देखी धिपा के दे बोलू। जा बाबू, हम बना छी सब्जी बाबू, जा हम बना छी काहे गेल देखिए। करो करो। ओ हाथे लागे पागल भए गेल ओहि हाथ लोक पंचू करै छै। पक्का हमर बेटा वाला लक्षण तोरा में नहीं छौ बाहर से हैं। हमर बेटा रहितै तऽ सब दया हाथ से लाड़तै। आब केना करबै? जरूर तू केना करबै? केना करबै? बच्चा छी की करबै? आर एगो बुढ़वा जो छौ तोरा नाना के दोस्त ओहो इएह हाथे सब काज करै छै। बच्चा आदमी छी आब खेले लै छै बाबू की करबै? बच्चा छी सर तोरा मोछ दाढ़ी भए गेलो तू बच्चा छी। ओतऽ बैस अहाँ एतऽ बैसू। पलथा मारि ले ने। ई ले पहिल बेर छै तोहर ई जब तक ई उठेबहक पत्थर पर से जब तक ई खत्म हेतै तब तक ककरो केओ टोकतै नहि। बाहर से केओ आवाजो देतह तऽ बजिहक नहि। जँ जखने बजबह तऽ पाबनि तोहर टूटि जेतह। तेँ भगवानके नाम लऽ कऽ राणा माइके प्रणाम कऽ कऽ ई खरना शुरू करब। छोड़ दे रसून बस। से कहियो ना खाना छोड़ देला घाट पर चलते डाली ला के कि उ छिटा के नापते उठायल बेटो छै ओकर ललहा आ छोटका बुआ के हम देलियै बात बड़का बुआ के जे हम डंडे पर नाम छी तऽ के लए जेतै छिटा? अहाँ भार लए लिअ। तऽ भार हम लए लै छियै ओ छोटका हेतै तऽ अपन लए लेतै। लिअ भार उठाउ। हँ चलू। रुका कट रुकू। छोटका यौ छोटका हे यौ छोटका हे यौ दू भाई की भेल ये? छोड़ि दियौ ने चूल्हा चौकी चलू घाट पर पहिले डाली पहुँचाउ ने। देखै छियै बस भात भए गेल दालि भए गेल खीर कए देलहुँ बस तरकारी रहि गेल। अच्छा रह दियौ चढ़ल छै ने सीज जेतै। चलू चल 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 घाट पर डाली पहुँचा दियौ फेर अहाँ चलि आयब। सबटा हमरे पर करतै। अब हमर बेटा कतऽ गेलै? हे यौ लेल आबू तऽ हेतै। साहब के तारीफ के बता छै रुकू ने ओकरा हम नीक दिनमे हम खराब कए कऽ छोड़ि दै छियै। हमरा सामने आबे ने हम से झोर ओकरा पकेबै हम जो ई बड़का छोरा डंडे पर नाम गेलै छोटका छोरा कहै छै हम फटक्का फोड़बो अहूँके कहैया बेटा फटक्का फोड़बै। अच्छा चलू हम उठा दै छी चलू चलू हमरा बुते अहाँ सबके कोनो कोनो काज नहि होइए। हरिया ए कहीं में एते केला कथी लए बता दे। ओ तऽ जोर से सम्हारि कऽ पकड़ू ना यो अस्थिर से लिअ ना। दू भाई ना दू भाई रुकू ना पेंट में रबड़ टूटि गेल छै ससरै छै मोबाइल ओ जेबिये में छै ओ हमें पकड़ब के लए जेतै? लाओ। आ कनिया रहितै तऽ कनिया लए जेतै ने कुरबार। कनिया गेलै मुसरवा के भेंट करै लए की कहब। अस्थिर से हाँ चलू ना बाकी पकड़ के आबि जा। हाँ आबै छी। हम चलै छी। चप्पल सब साइड कए देने रे। जल्दी, हमर तरकारियो जरि जायत। अहाँ सब तऽ सबके मौगीवला काज कहबै अहाँ सब करि लेबै। हमर जते दोस्त सब देखतै कहतै बाप रे बाप। हे यौ, ई पाबनि कॉपीराइट ने आवाज में।